आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा लोकनि अखन यहूदा के पोथी के अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 1 अध्याय के 7 और 8 पदक देखब। हमरा लोकनि एहि बातक जानै छी बा जानि गेलहुँ हैं कि बहुत बरख धरि उदारवादी विचारक सब एहि बातक पुनर्नुकसान लागैत छलैक जे कलीसिया और समस्त प्रकारक अलौकिक तटस्थताक मृत्युक कालमे लऽ जा रहल छलथि। 1963 में एकटा एहि तरहक विश्वविद्यालयक एकटा स्थापना कयल गेल छलनि। हम देखैत छी कि जहन एहि बातक अनुवाद भेल छलैक तहन मनुख एहि बातक बुझबाक प्रयास कयलथि कि हुनका वस्तुतः परमेश्वरक संगे कोन तरहक संगति रखबाक छनि। 1963 ईस्वी में ओ एहि विश्वविद्यालयक एकटा प्रख्यात छलाह अध्यापक, अर्थात लोग हुनकासँ बड़ प्रभावित छलनि। हमर देशके विरोधमे कहियो कहियो अपन अनेकताक लेल नामी छल। श्रोता मित्र, प्रभुक मोहनदास अपन गवाही अपन देशक लेल दऽ रहल छथि, ई हमर गवाही नहि थिक। ओ बाजि रहल छथि कि ओ तऽ गृह काजमे छलाह, मुदा बिल्कुल एहि बातक नवा विश्वास लोकक मनमे आबि गेल रहनि। आ जहन ई वर्तमान गतिविधिमे एहि दशामे लोक आबि गेल छलैक तहन किछु बात, अर्थात तहन किछु बरख बाद एहि लगक एहि तरहके लोकक मिथ्यावादी विचार एम्हर ओम्हर भऽ गेल रहनि। अर्थात लोग मृत्युक दिस सोचनाइ आरम्भ कऽ देने छलाह कि मनुखके मृत्यु होइत अछि आ ई मृत्यु किएक हुनका जिंदगीमे आबैत छनि, तकर की कारण अछि। तहन लोकक मनमे अपन पापक दिस ध्यान गेलनि आ बुझि गेलाह कि मनुखक मृत्यु हुनक पापक कारणे होइत छनि। आ तहन अहाँ एहि बातक देख सकैत छी कि जतेक उदारवादी लोक किछु बरख पूर्व एहि बातक बाजैत रहैत हुनका सभक कलेजा रुकि गेलनि, अर्थात थमि गेलनि। हमरा लोकनि देखैत छी कि महाविद्यालयमे एक गोटे रहथि जे एकटा अभिव्यक्तिके देलनि जे विरोधीवाद अर्थात बहुत फल फूल रहल छलैक, मुदा ई अन्तरणसँ अपना सभक आचार विचारके ओ गमा चुकल छथि, अनुशासनके गमा चुकल छथि। एहन लागैत छथि जे ई बात बाहर भऽ गेल अछि और एहि बातक सत्यापित कयल जा सकैछ। लोकसभ एहि बातक सत्यापित सेहो कयलथि और एहि बातक सेहो सोच विचार कयलथि। जहन हुनका उत्तर भेटलनि, अर्थात अनुशासनहीनता लोकक जिंदगीमे आजुक युगमे अहूँ वा हमहूँ एहि बातक अनुभव कयने होयब जे बहुत बढ़ि गेल अछि। ओ केकरोसँ डराइत नहि छथि, जे प्राचीन कालमे ई बात नहि छलैक। अर्थात प्राचीन कालक लोक बहुत बेसी अनुशासित होइत छलाह, एहि बातक लोक कहैत छथि। उदारवादी जन विचारधारा आबि गेलैक, लोकक अनुशासन कम भऽ गेलैक। अर्थात लोक शनैः शनैः अनुशासित रहनाइ अर्थात अनुशासनमे रहनाइ पसन्द केनाइ छोड़ि देलखिन। समकालीन उदारवादी कलिसियाक तस्वीर प्रस्तुत कयल गेल अछि। अब जे हुए, हालेमे जागृतिक बहुत रुचि आबि गेल अछि, जे अलौकिक अर्थ ई बातक रुचिकर नहि लागैत अछि जे जागृति कलिसियाक अन्दरसँ नहि आबैत अछि आ नहि ई रूढ़िवादी कलिसियाक अन्दरसँ आबैत अछि। ई तऽ आबैत अछि महाविद्यालयके घरसँ, अर्थात ओतहिसँ आबैत अछि, विशेष कऽ कऽ किछु महाविद्यालयके प्राङ्गणसँ, आ जे सब किछु बरख पहिने आधुनिकवादिताके बहुत बेसी बढ़ावा दऽ देने छलाह। अर्थात जे सब बहुत बरख पहिने आधुनिक बातके बहुत बेसी बढ़ावा दऽ देने रहथि। आ ई छल अलौकिकवाद आ तकरा मानयवला लोक। ओ सब आजुक युगमे शैतानक दूतक सम्बन्धी बातक ऊपर करैत छथि। ओ आजुक दिन शैतानक ऊपर बातचीत करैत छथि। ओ वास्तवमे बाइबिल और प्रभुक ऊपर बातचीत नहि करैत छथि। आर एकटा अलौकिक बातक ऊपर हुनका सभक रुचि बढ़ि गेल छनि। आर पुनः एहि अंतरिक्ष युगमे, जाहि युगमे अहाँ वा हम छी, स्वर्गदूतक चर्चा पुनः होमऽ लागलैक। एहिठाम एकटा बात नीक अछि, एहिठाम एकटा बात नीक लागैत अछि कि लोक आजुक युगमे एहि तरहक विचारधाराके लऽ कऽ आगाँ जाइत छथि। पुरुष आ स्त्री जे एहि बातक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि ओ पदार्थवादके शिकार भऽ जाइत छथि। ओ सब झूठ जानबाक इच्छुक भऽ जाइत छथि। हमरा सब जानि गेल छी जे कोना कऽ चन्द्रमा पर जायल जा सकैछ, मुदा हमरा सब ओतऽ नहि जा सकलहुँ हेँ। ई बात अछि कि बहुत कम लोग ओतऽ गेलाह, मुदा गेल जरूर छथि। एहि बातक मनुख जानि गेल अछि। एहि बातक दिस लोकक झुकाव सेहो बढ़ि गेल अछि। नियंत्रित कयल जा सकैछ। एहिठाम बहुत ई नगर पैघ समस्या उत्पन्न कऽ देने अछि। एकटा नामी अखबार एहि सत्यक विषयमे उजागर कऽ रहल छथि जे हमर बड पैघ नगरमे ई घटना घटल छलैक। अर्थात हमर ई पैघ नगर एकटा हथियारक नगरीक रूपमे परिवर्तित भेल जा रहल अछि। प्रभुक महानदास अपन देशक एकटा महान नगरीक विषयमे गप कऽ रहल छथि। आ ओ सब गलीमे हथियार लऽ कऽ घुरैत फिरैत छथि। ओ सब गलीमे घुरि रहल छथि, कानून व्यवस्थाके ओ सब ताखा पर राखि कऽ चलि रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि अपना देशक नहि, एहि धरती परक एकटा देशक प्रसिद्ध नगरीके विषयमे एहि बातक जानि रहल छी, जाहि देशक प्रभुके एकटा महान दास छलाह ओ बता रहल छथि। आ किछु बरख पहिने ई पदार्थवादी लोग बा एहि पीढ़ीके लोकसभ छलाह जे मनुखक अब कने ठीक भेल जा रहल छथि, हुनका मोनमे एहि तरहक बात आबि गेल रहनि। आ जँ ओ सब नीक भऽ गेल छथि तऽ हुनका कोना कऽ कोना कऽ आवश्यकता पड़तनि, अर्थात कोन कोन बातक आवश्यकता पड़तनि। अर्थात बात खतम भऽ गेल अछि। हमर मित्रवर, हमरा सभक बहुत नीक रीतिसँ एखनो तैयार होयबाक जरूरत अछि। अर्थात हमरा सबके एखनो बहुत नीक रीतिसँ परमेश्वरक सन्मुखमे रहबाक आवश्यकता अछि। एहि बातक दिस एहिठाम यहूदा इशारा कऽ रहल छथि अपन पत्रीके माध्यमसँ, अपन लेखनक माध्यमसँ। आर ओ बाजि रहल छथि कि अनैतिकताक काज भऽ रहल अछि, मुदा हमरा सब गोटेके एहि बातसँ बचि कऽ रहबाक अछि। प्रश्न पूछल जाइत अछि जे ई सबटा बुराइ आ पाप कतऽसँ आबैत अछि। एकटा प्रश्न अछि कि ई सबटा बुराइ वा एहि तरहक पाप कतऽसँ आबैत अछि। आ जे नामी किछु लोक छथि एहि बातक बजलाह, आ जँ शैतान नहि रहतिऐक तऽ मनुख शैतानक बना देतिऐक। जे अहीं एहि संसारमे होमऽवला पाप कर्मक विषयमे सराहना करियौक जे आजुक दिनमे एहि धरती पर भऽ रहल अछि। अहाँ जानैत छी, जहन पापक काज बढ़ैत अछि, जहन लोक पाप करैत छथि तऽ एहि बातक लऽ कऽ शैतान बड सराहना करैत छथि। एहि बातक वास्तवमे इनकार केनाइ बड मुश्किल अछि जे मानवता भ्रष्ट भऽ चुकल अछि। हमरामे सँ केओ एहि बातक पूर्णतः मानवताक लेल तैयार नहि होइत छथि। एहन बहुत लोक छथि जे एहि बातक पूर्णतः मानबाक लेल तैयार नहि भऽ रहल छथि। हमरा सब ओहि प्रजातिक लोक थिकहुँ हेँ जे ओहि दुनियामे रहैत छल जकर नियंत्रण शैतान करैत छथि। ई विचार कयल गेल छल जे कानून व्यवस्थाके हटाओल गेनाइ आर किछु कड़ाइ केनाइ तकर जरूरत आबि गेल अछि, किएक तऽ समाजक जन्म एहि बातक दऽ देने अछि कि सामाजिक तत्व एम्हर ओम्हर बिगड़ि कऽ मनुखके खराब कऽ देने अछि। आ लोक परमेश्वरसँ अलग भेल जा रहल छथि। आजुक हालत बरखमे बड़ खराब भऽ गेल अछि। अलौकिक शक्तिके दिस घुरि कऽ आयल अछि। अर्थात दुर्भाग्यसँ शैतानक ऊपर खूब प्रश्न कयल जा रहल अछि, खूब जोर देवल जा रहल अछि, दुष्ट आत्माक ऊपर जोर देवल जा रहल अछि। मनुख पावल गेल एहि शक्तिक ऊपर विचार केनाइ आरम्भ कऽ देने छथि। हुनका तऽ दुष्टता अर्थात दुष्ट आत्माक ऊपर विश्वास करबाक छनि, जाहिसँ ओ संसारक अन्दर पावल जयबावला दुष्टताक बातक बखान कऽ सकथि। बड़ बढ़िआँ। पवित्र बाइबिलक एहि प्रश्नक ऊपर किछु कहबाक अछि। हमर मित्रवर, पवित्र बाइबिल बड़ आधुनिक अछि। ई तऽ कोनो बहुत पुरना नहि अछि, किएक तऽ पिता परमेश्वर कहलनि कि परमेश्वर काल वा युगानुयुग एके जकाँ छथि आ सर्वदा ओ एके जकाँ रहतथि, ओ बदलतथि नहि। ई हमरा सभक ओहि स्वर्गदूतक विषयमे बताबैत छथि जे परमेश्वरक विरोधमे बलवा कयने छलाह आओर हुनका सभक विषयमे जे सब कैद कऽ कऽ अन्हारमे राखल गेल छथि आओर ओ सब जे न्यायक दिन धरि कैदमे रहताह, अर्थात बन्धनमे रहताह, बान्हल रहताह। न्याय के महान दिन धरि ओ सब एहि अवस्थामे पड़ल रहतथि। परमेश्वरक वचनक न्यायक विषयमे बहुत किछु कहबाक छनि जे न्याय अबैया अछि। बहुत लोक बिनु बाइबिलक ज्ञानक न्यायके दिनक किछु कहैत छथि, महान त्यागक दिनक विषयमे किछु कहैत छथि। बड़ बढ़िआँ, न्यायक महान उज्जर सिंहासनक आबि रहल अछि, ओ एहि भविष्यवाणीमे विश्वास करैत छथि। बचावल गेल लोकक लेल ई आवश्यकता अछि कि ओ पवित्र वचनक ज्ञान सीखैत आ खूब गंभीरताके साथ रोज पढ़ैत। प्रकाशनक पोथी तकर 20 अध्याय तकर 11 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि एहि बातक बतायल गेल अछि। ओ 8 न्यायके विषयमे अर्थात 8 प्रकारक न्यायक विषयमे बतौने छथि जे स्वर्गदूतक न्याय अछि, ओ आखिरी दिनमे कयल जायत। पहिल कुरिन्थियोक पोथीमे हमरा सभक पुनरुत्थानक एहि क्रमबद्धताके विषयमे बताओल गेल अछि। ओहिमे मसीह यीशुके प्रथम एहिठाम आगमनक विषयमे, तकरा बाद हुनक दोसर आगमनक विषयमे सेहो बताओल गेल अछि। तकरा बाद मसीहक आगमनक विषयमे बाजल गेल अछि आ तकरा बाद अन्ततः भऽ जाइत अछि, अर्थात ओ बाजै छथि कि तकरा बाद अन्त भऽ जायत। आ जहन ओ परमेश्वरक राजक अन्ताह ओतऽ धरि जे पिता परमेश्वर समस्त प्रकारक शक्ति अधिकार प्रभु यीशु मसीह हाथमे दऽ देने छथि। एहिठाम हमरा लोकनि पहिल कुरिन्थियो पोथी तकर 15 अध्याय आ तकर 25 पदके जँ देखबै तऽ पायब कि एहिठाम एहि बातक बतायल गेल अछि। एतद ई सबटा शैतानी शक्तिके न्याय सहस्राब्दीके राजक कालमे कयल जेतनि। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि स्वर्गदूतक न्यायक विषयमे बहुत किछु कहल गेल अछि। आब हमरा सब ओहि बातक एकटा अनुच्छेदक देखबाक अछि, तकरा सुनबाक अछि। पहिल कुरिन्थियो पोथी तकर 6 अध्याय आ तकर 3 पदमे हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी। कि अहाँ ई नहि जानै छी जे हमरा सब स्वर्गदूतक न्याय करब? तऽ की संसारक बातक न्याय नहि करी? पहिल कुरिन्थियो पोथी 6 अध्याय तकर 3 पदमे हमरा लोकनि एहि बातक सिखलहुँ हेँ, एहि बातक जानलहुँ हेँ, एहि बातक देखलहुँ हेँ। ई सबटा बातक हमरा सब नहि जानते छी। जँ संत पौलुस एहि बातक बखान एहिठाम नहि कयने रहितथि, हमरा सब केओ सहस्राब्दीक राजक कालमे हुनका संगे रहब। हमरा सब सहस्राब्दीक कालमे अपन प्रभु यीशु मसीहक संगे रहब आर तकरा बाद हमरा सब नवा यरूशलेममे हुनका संगे रहब आर ओहि 1000 बरखमे प्रभु यीशु मसीह एहिठाम चमकताह आर एहिठाम स्वर्गदूतक न्याय कयल जेतैक। एना तऽ हमरा सब स्वर्गदूतसँ कने निम्न स्तरक सृष्टि कयल गेल छी। एक दिन हमरा सब हुनक न्यायमे सहभागी होइब। पतरस स्वर्गदूतक न्यायके विषयमे आओर एकटा दिशाके दिस इशारा करैत छथि आ ओ यहूदा छथि। अर्थात हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथी 2 अध्याय के 4 पदमे एहि बातक देख सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी। किएक तऽ जहन परमेश्वर ओहि स्वर्गदूतक जे सब पाप कयने छलाह नहि छोड़लाह, मुदा नरकमे पठा कऽ अन्हारके कुण्डमे अर्थात अन्हारके कुण्डमे डालि देलनि, जाहिसँ न्यायक दिन धरि बन्दी रहैक। दोसर पत्रसक पोथी 2 अध्याय आ तकर 4 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। अन्हारक क्रमबद्धता ओहि कालक दिस नहि इशारा करैत अछि जे बाह्य विधाक आ भावक बताबैत अछि, मुदा ई स्वर्गदूतक पदार्थवादी संसारमे किछु लेनाइ देनाइ नहि छनि, किएक तऽ स्वर्गदूत सब तऽ आत्मिक सृष्टि थिकाह आ हुनक सभक ऊपर दैहिक भावक प्रभाव नहि पड़ैत छनि बा एहि बातक प्रभाव हुनका सभक ऊपर नहि पड़ि सकैत छै। एहिठाम जे बातक बताओल गेल अछि ओ शब्द अछि बन्हन। एहि बातक दिस संकेत करैत अछि जे ओ सब बहुत ठाम बन्हन बला जायत, अर्थात ओ सब बहुत काल धरि बन्हनमे रहताह। ओ सब किछु खास स्थान पर रहैत छथि। आर पुनः हम अहाँके प्रभुके एकटा महान विद्वानक सन्मुखमे आबि रहल छी जे एहि अनुवादक दिस घुरि कऽ आबैत छथि। आओर ओ स्वर्गदूत सब जे अपन वास्तविक पदक ठीकसँ नहि रक्षा करैत छथि, ओ हुनका पूर्ववत अवस्थामे भेटल छनि। मुदा जँ ओ अपन निजी बातक लेल किछु करतियथि तऽ ई बात हुनका सभक जिनगीमे नहि होइतियनि। एहिके बादो जे महात्म अछि ओ तऽ ओही अन्हरमे अछि, अर्थात ओहि अन्हारमे रहताह, किएक तऽ हुनका बड्ड जबरदस्त रक्षा रखवालीमे राखल गेल छनि। आ हमरा लोकनि जानैत छी कि हमरा सब देखलहुँ हेँ जे स्वर्गदूतक झुण्ड न्यायके बाटक दिस मनुक्ख आनैत अछि, अर्थात ओ स्वयं न्याय कयल जेताह, एहि बातक सेहो हुनका स्मरण छनि। अर्थात मनुखक बहुत आदर परमेश्वर देलनि, अहाँक आदर बहुत बेसी परमेश्वर देलनि, मुदा अहूँके अभी काज अछि कि अहूँ बा हम परमेश्वरक ओतबे आदर दियैक जतेक आदर ओ हमरा देने छथि। स्वर्गदूतक ओ सब छथि दूत आ जे सब अखन संसारमे विचरण करैत छथि। शैतानक शक्ति एकटा बाह्य वास्तविकता अछि, मुदा हम एहि बातक अनुभूति करैत छी जे लोक बड्ड बढ़ा चढ़ा कऽ एहि सम्बन्धमे कहैत छथि। शैतानक शक्ति प्रतिशतमे एहिठाम अछि, अर्थात एहि धरती पर अछि, एहिमे सन्देह नहि। ओ विचित्र शक्ति अछि, ओहूमे सन्देह नहि। एहिमे सँ किछु आचरणक बड्ड स्पष्टतामे अभिव्यक्त नहि कयल जा सकैछ। आर इएह कारण अछि जे चलचित्र बा सिनेमाके भ्रमणमे लोक ऊपर जा रहल छथि आ लोक भरमावल जा रहल छथि, मुदा तकर अभिव्यक्ति केनाइ बड्ड मुश्किल अछि। आर ओहिमे सँ किछु घटना साहित्यक होइत अछि, मुदा किछु हिस्सा कहानीके होइत अछि, अर्थात कहानीके ऊपर आधारित होइत अछि। तकरा ऊपर लोक विश्वास कऽ लैत छथि जे अनेरेके गप थिक, जे मिथ्यावादी गप थिक, जे काल्पनिक थिक। आओर इएह दुष्ट शक्तिके एकटा उदाहरण अछि जे एहि संसारमे अछि। ई तऽ वास्तवमे होइत अछि आर दोसरो किछु घटना एहि तरहक होइत अछि। प्रकाशनक पोथीमे खसल स्वर्गदूतक बहुते हमरा लोकनि उदाहरणक देखै छी। आओर शैतान जे हुनका धोखा देने छलाह ओ तऽ आगिके झीलमे छथि आओर गन्धकमे पड़ल छथि, जतऽ आगिक आओर झूठा भविष्यवक्ता सब छथि। प्रकाशनक पोथी तकर 20 अध्यायके 10 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ओहि सभक मारऽवला शैतान आगिक आओर गन्धकक ओहि झीलमे जाहिमे ओ पशु आओर झूठा भविष्यवक्ता सेहो होताह, अर्थात डालल देवल जेताह, आर ओ सब राति दिन युगानुयुग पीड़ामे ओहिठाम तड़पैत रहताह। प्रकाशनक पोथी 20 अध्यायके पद 10 मे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। ई तऽ नरकक दिस संकेत अछि जे आगिके आओर झीलक अछि। आब जँ अहाँ शाब्दिक रूपेँ एहि बातक ऊपर बहस करब तऽ मंथन करब तऽ बहुते बातक पायब, तहन अहाँके ई पता लगाबऽ पड़त जे ई सांसारिक आगिसँ बेसी गरम आओर खतरनाक अछि। आर शैतान एहि बातक लेल जिम्मेवार ठहरताह, अर्थात दुखसँ भरल यातनाक लेल, विशेष कऽ कऽ विश्वासी सब लोक आर इसराइली सब लेल, किएक तऽ अन्तिम दिनमे महाकलेशक दिनमे ओ सब स्वर्गसँ बाहर नहि भऽ सकैत छथि। प्रकाशनक पोथी 12 अध्याय तकर 9 पदक देखियौक। शैतानक ओहिठामसँ बाहर कयल जेतैक, एहि बातक विषयमे एहिठाम बजाओल गेल अछि। हुनका कने कालक लेल छूट भेट जेतनि, एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। सहस्राब्दीके कालमे एहि तरहक घटना घटतैक, अर्थात ओ सब कने कालक लेल बन्धनसँ खोलल जेताह, अर्थात तकरा बाद ओ पुनः कैदमे आबि जेथिन। तहन ओ पैघ अजगर अर्थात वएह पुरना साँप जे इबलीस और शैतान कहाबैत छथि और सम्पूर्ण संसारक भरमाबैत अछि आ धरती पर खसा देवल जेतैक, आर ओकर दूत हुनका संगे खसा सेहो देवल गेलाह। प्रकाशनक पोथी 12 अध्याय के पद 9 में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। और आखिरी काल में शैतान सब बन्धन में ई आखिरी दिन होइत, अर्थात आखिरी काल होइत। प्रकाशनक पोथी 20 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 3 पद धरि अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहि स्वर्गदूतक स्वर्ग सँ उतरते देखलहुँ हेँ, जिनका हाथ में अथाह कुंडक कुंजी और एकटा बड पैघ सीकर छलनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी 20 अध्याय के पद 1 में। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी। ओ ओहि अजगरक अर्थात पुरना साँपक जे इबलीस और शैतान छथि पकड़ि कऽ 1000 बरखक लेल बान्हि देलहुँ हेँ और तकरा अथाह कुण्डमे डालि कऽ बनक देलनि, अर्थात बन कऽ देलनि, आर ओकरा ऊपर मुहर लगा देलनि जे ओ 1000 बरख पूरा होमऽ धरि जाइत जाइतक लोकक एम्हर ओम्हर पुनः भरमा देतैक। आ तकरा बाद ई आवश्यक अछि जे ओ पुनः कनेक कालक लेल खोलल जाइक। प्रकाशनक पोथी 20 अध्याय तकर 2 आ 3 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। कने आखिरी प्रभाग के हमरा संगे और एक बेर देखियौक। जाइत जाइतक लोकक पुनः नहि भरमाबैक, तकरा बाद ई आवश्यक अछि जे ओ पुनः कनेक कालक लेल खोलल जाइक। एहि बातक हमरा लोकनि 20 अध्याय के 3 पदक के आखिरी प्रभाग में देखलहुँ हेँ। पोथीके नाम छल प्रकाशन। आर अंत में हुनका सभक आगिके आर गंधकक झील में डालल जेतनि। आ जाहि बातक हमरा सब प्रकाशनक पोथी 20 अध्याय के 10 पद में देखने छलहुँ हेँ, किएक तऽ ओहिठाम एहि तरहक दशा में मनुख रहता है। एहि बातक विषय में ओतऽ बादल गेल अछि। सदोम और गमोरा यौनाचार में पाप कयलाह। जाहि रीतिसँ सदोम और गमोरा आर ओकर लग पासक नगर जे हिनको सब जकाँ व्यभिचारी भऽ गेल छलाह और पराया देहीक पाछाँ लागि गेल छलाह, आगिक अनंत दंड में पड़ि कऽ दृष्टान्त ठहरलाह। यहूदाक पोथी 1 अध्याय के 7 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम बताओल गेल अछि कि यहूदाक विधर्मिता तेसर उदाहरण भेल, अर्थात यहूदा जाहि विधर्मिताक उदाहरण दऽ रहल छथि ओहिमे ई तेसर प्रकारक विधर्मिता अछि। ओ इसराइलक अविश्वासक लेल बखान कयने छथि आर ओ स्वर्गदूत सभक सेहो जे अपन प्रथम पदक गमा चुकल छथि अपन विधर्मिताक कारण उदाहरण देलनि। आब सदोम और गमोराक आर ओकर लग पासक नगरीके विषयमे ओ कहैत छथि कि हुनका सभक अंत वा हुनका सभक विनाश पिता परमेश्वर किएक कऽ देलनि, जिनका विषयमे जे सम्पूर्णतः न्याय कयल गेलाह ओ सब तऽ शायद भूत अर्थात ओ सब शायद तऽ एम्हर ओम्हर भऽ गेल छलाह जे सब केओ मृत सागरमे समा गेलाह। किछु ई विश्वास करैत छथि जे एहि नगरी सभक पता लगा लेबल गेल अछि, मुदा हम ई नहि मानैत छी जे ई सात होइत अर्थात ई सत होइत। आर पक्का स्थान वा क्षेत्र तऽ महत्वपूर्ण नहि अछि, मुदा मुख्य बात आ महत्वपूर्ण बात तऽ ई अछि जे परमेश्वर एहि सभटा नगरीके नष्ट कऽ देलनि, किएक तऽ लोक व्यभिचारी भऽ गेल छलाह। ओ सब समलैंगिकताके पापमे अर्थात ओहि पापक बहुत बेसी बढ़ावा दऽ कऽ आगाँ जाइत छलाह, ओहिमे ओ सब आनन्द उठाबऽ लागल छलाह। ई बात रुचिकर अछि जे हमरा सभक युगमे सदोमी सब समलैंगिक कहाबैत छथि आओर व्यभिचारी स्वतंत्र प्रेम कहाबैत छथि। हमरा लोकनि देखै छियै कि आजुक युगमे सेहो एहि तरहके घटना कनि दोसर रूपमे भऽ रहल अछि आ हुनका हमरा सब एकटा नीक नाम दऽ दै छियनि जे अहाँ बाजि सकलहुँ हँ इहो विधर्मताके झूठा शिक्षकके शिक्षाके प्रभाव अछि। आओर पियक्कड़ सब सम्मानित अमलवाला कहाबैत छथि आओर खून करऽवला क्षणिक शैतानक चालमे आयल कहाबैत छथि। शैतान संसारक नव शब्द जालमे फँसा रहल अछि। ध्यान दियौक, शैतान संसारक नव एकटा शब्द जालमे फँसा रहल अछि। आब जे हुएक, सदोमी सब प्रभुक नजरिमे पापी छलाह आओर समलैंगिकताक पाप समस्त पापसँ बेसी चिढ़ा देबऽवला पाप अछि। वास्तवमे भूतकालमे परमेश्वर लोकक पापक लेल न्याय कयलथि, जाहिसँ ओ हमरा सभक लेल अखन उदाहरण ठहरैक। आओर हमरा सभक सावधान रहबाक अछि कि जेना ओ सब नाश भेल छलाह, जँ हमरो सब पाप करब तऽ हमरो सब नाश कयल जायब, एहि बातक दिस इशारा कयल गेल अछि। ओ कोनो सपन्याक दिस ने वा कोनो आन दिसक दिस ने, मुदा एहि बातक दिस इशारा कऽ रहल छथि कि अहाँके वा हमरा एहि बातक लेल ठहरबाक अछि, तैयार रहबाक अछि। आओर पैघ पैघ पदवलाके बुरा भला कहैत छथि। आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।